नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना आई के ब्लॉगिंग वीडियो लगा बहुत जबरदस्त एलो अहाँ के चहिता कलाकार ढोरबा चूना लाल मंगला जी और साथ में फोफी जी छथिन। और अखन हम सब शूटिंग स्थल पर छी और शूटिंग कर रहल छी और अखन हिनकर सबके जे वेशभूषा देख रहल छियै ओ कैरेक्टर में पूरा रमल छथिन। और एक एहन कहानी छै जे कहानी मतलब बहुत ही मजेदार और फनी वीडियो छै। और अखन हम सब रिहर्सल कर रहल छलहुँ हँ तऽ चाहै छलहुँ एहन एगो छोट मोट ब्लॉगिंग वीडियो बना कऽ अपने लोगिन के देखाबी ताकि अहूँ सबके पता लगे कि हम सब केना केना शूटिंग कर रहल छियै। देख लियो चुनालाल जी के कनि मुंह करीब से देख लियो, हिनकर आँखि के नमस्कार। हुलिया देख लियो, आँखि के की हालत बनल छै। और कनि अपने कहि दियो कि हुलिया किया बनल हन। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम गोर लगै छी अहाँके। आ हमर हुलिया जे देखै छियै, ई हुलिया के बारे में नहीं पूछू। अरे बौ एहन भोक्सिन मारलक कि मुंह कान के नक्शे चेंज कऽ देलक, नक्शे चेंज कऽ देलक। और उहे हाल हिनको भेल छनि, हिनकर कनि चेहरा पर में फोकस दियौ, पूरा लाइटिंग नमस्कार दियौ। सरकार नमस्कार। ई जे अपने केस देख रहल छी उठल, ई कोनो भी परफ्यूम से नहीं उठल छै। ई सब करामात किनकर छै ई अपने आप कहता मुंह से, कहियो अपने। हाँ सरकार, जे हाल चूना लाल जी के छै वएह हाल हमरो भेल। अते नहि धाकर हमरा बहू भेटल यऽ कि ततेक मारि मारलक, देखियौ झोटा नोचि नोचि कऽ जे झोटा खड़ा कऽ देलक आ मुँह के देखियौ हुरिया केहन कऽ देलकै। कहावत में छै कि बहु मिले धकरी और सैं भेलै दुनू लकड़ी। लकड़ी। और धकरियो से मिला रहल छी। आइयो अपने। नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, केहन छी अहाँ सब? अच्छा। मैं कैसी लग रही हूँ? अरे बाप रे बाप। पूरा झलका के कहियो, झलका के कहियो। मैं कैसी लग रही हूँ? आधा के साथ कहियो, आधा के साथ एक बेर कहियो। एक बार मैं कैसी लग रही हूँ? पुरानी हूँ मगर थोड़ा कनी कह दियो, कनी एक अपना आवाज में कह दियो पुरानी हूँ, कह दियो। हाँ। मैं पुरानी हूँ मगर ओहो हो, पुरानी अनारी दाना हूँ। अरे बाप। हाय हाय हाय। और मेरे तेरे बीच में जो आएगा मैं उसका नाना हूँ। हाय हाय हाय। ना ना नहीं नानी है भाई। हाँ। अहाँ अथी ना भेलियै फीमेल ना। अरे नानी हूँ तो नानी हूँ, आहा हा। आ नानी जैसी नहीं। अरे अरे नानी बाप। है तू नानी है, अरे फिर भी एक जनानी नानी है। है। आहा। आ तू मेरे राजा है, ओहो हो। मैं तेरे ख्वाबों की रानी हूँ। तऽ हम किया लगबौ? रे बाप, पता तू देवर लगबे। बुझियो की भऽ गेल, घरो में मारा भौजाइयो समाय की कहै छी? दर्शक बंधु एनाहिते बस चलैत रहते हंसी के क्या, और पूरा वीडियो साथ बनल हुआ। अखन तऽ बस शुरुआते भेलै हन और आगे आगे देखे जाओ। आब अहाँके इम्हर मिलाबै छी एक हिनका सबके जे हाल केलकै ओहो चेहरा से मिलाबै छी, हिनके कृपा से दुनू के मुँह एहन भेलै। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। हाँ ओ हमही छी जे कि हिनका सबके ई हाल के लिए हन और किया के लिए हन सेहो वीडियो में पता लागे जात कि हिनका और सबके ई हाल और हम ई किया के देखऽ के लिए लेल पूरा वीडियो देखऽ पड़त हाँ। जानऽ के लेल जे मतलब ई केना केना किया कनिया मारलकन हम हिनका किया सबके। मारली नहीं मारली केना के मारली सब ई सब जब वीडियो देखबे ना अहाँ तब पता चलत। और अखन ई वीडियो के जब शुरुआत होइ छै तखन मतलब ई दुनू गोटे ई हिनकर भैयारी के छोट ढोरबा जी के छोट भैयारी के भूमिका में छथिन। अखन जे हम सब बना रहल छी वीडियो बहु धकरी और श्याम लकड़ी, तऽ ओहिमे जे छै से ई ढोरबा जी के छोट भैयारी के कैरेक्टर में छथिन आ ढोरबा जी के ई साउस रहै छथिन। आ ढोरबा जी फोन कऽ के कहै छथिन अपना कनिया के बारे में जे कनिया हिनका की की गति केलकन, तऽ फोन के माध्यम से अपना साउस के की कहै छथिन। हमसब छोट मोट एगो कोनो गाना के कंपोज करै छी और आउ मस्ती कयल जाय। जरूर। कनि मंगला जी, हाँ हाँ, कनि अपने आधा अगर देखा देबै तऽ कनि बढ़िया हिनकर लगतै। नाम ई नहि ने छै? जा हाँ, अनार दाना। अनार दाना, अनार दाना, अनार मैं दाना। हूँ अनार दाना। तऽ कोनो गाना के कंपोज कयल जाय, गाना में की रहतै? अगर कहानी में छै कि मतलब कनिया हिनका दुनू के मारलकन हन और ई अपना साउस के कहै छथिन। चलू गाना एक छोट बनबै छी और पता नहीं अहाँ सबके केहन लागल। और कनि ठुमका देखा देबै अहाँ, चारि चांद लागि अहाँ जेतै। तबला बजेबै तऽ और ठुमका कनि अपने आप साथ में लगे अहूँ लगतै। चलि जेबै तऽ और ज्यादा उत्तम रहतै। कनि अच्छा अच्छा, कनि माँ जाइयौ। और बेटी दुनू एक साथ। हाँ हाँ, ओ तऽ बात नहि आ, अति उत्तम, अति और उत्तम। जोगाड़ के एकरा मतलब हटा ओतऽ दियौ। ने ढोलक छै ने तबला छै और ई ए, ने प्याज छै ने ऑर्गन छै। ऑर्गन किछु नहि छै, बस जोगाड़ सब बस। तै किछु अगर चटक मटक नहि भेल ब्लॉगिंग वीडियो में तऽ फेर मजा की एलै। दियौ। हमोगी मारलक हम एहन भकसिंह, हमोगी मारलक हन एहन भकसिंह, भसका देलक हम। मौगी मारलक हन एहन भकसिंह, भसका देलक हम। केहन चिकन छली सासु एहन भक सिंह भसका देलक हन। मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। केहन छली चिकन सासु में घसका देलक हन। केहन चिकन छली सासु में घसका देलक हन। मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। एतबे नहि, ओहिसँ आगू की कहै छथिन? घरवला के तऽ मारबे करै छै मौगी, दियरो के मारै छै। आ दियरो में के एगो हिनकर मझिला भाय छै, अखन ओ कैमरा चला रहल छै, मंगरुआ जी, हुनको से मिलब। और ई छोटका भाय रहै छै, तऽ की कहै छथिन? अरे छोटको के मारलक लोढ़ी लऽ कऽ, अरे छोटको के मारलक लोढ़ी लऽ कऽ, मझिलो के मारलक झोटा धऽ कऽ, छोटको के मारलक लोढ़ी लऽ कऽ, मझिलो के मारलक झोटा धऽ कऽ, अरे मारत मारत सबके घसका देलक हन। मारत मारत सबके घसका देलक हन। मौगी, हम मौगी मारलक, मौगी मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। बिन सजना के ये आंगन अच्छा नहीं लगता, बिन साजन के आंगन अच्छा नहीं लगता। एक साजन चाहिए सिंगार के लिए, बिन सजना के आंगन अच्छा नहीं लगता। ये चूड़ी बिंदिया कंगन अच्छा नहीं लगता। मौगी मारलक हन एहन भक सिंह भसका देलक हन। के हम चिकन छली सासु में घसका देलक हन। मौगी मारलक, मौगी मारलक एहन एना नहि, एना नहि, कनि आउ अहाँ, कनि स्टाइल में बेसी स्टाइल में। अरे सीधे। हाय, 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 हाय। मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। मौगी मारलक एहन भक सिंह भसका देलक हन। यह चोरी बिंदिया कंगना अच्छा नहीं लगता, बिन साजन के ये आंगन अच्छा नहीं लगता। ओहो, ये साजन फूल ये गुलशन ओहो। अच्छा नहीं लगता। बहुत बढ़िया, अहाँ तऽ झमका देलियै। अहाँके पता यऽ कि जतेक नटुआ सब जे रहै पहिले गाम घर में, तऽ सब बाहर किया चलि गेलै, पता यऽ अहाँके? की? किया? किया? अहाँ सब आदमी से पूछै छी, जतेक नटुआ गाँव घर में रहै केस बढ़ा बढ़ा कऽ पुरना समय में, से किया चलि गेलै बाहर? किया चलि गेलै? किया चलि गेलै? एहि दुआरे चलि गेलै कि आब लोग अपने नटुआ बनि गेलै। सही बात। अखन शादी बियाह में देखबै अहाँ, घर घर नटुआ। डीजे पर में जे छै से गाना बजैत रहता, लोग अपने नचैत रहै छै। आ डीजे पर मिला के थोड़ी न नचे है। तब? डीजे पर केना नचे है, कनी देखाओ। हाँ, तो डीजे, डीजे। डीजे पर केना नचे है? हाँ। हैं? देखो, डीजे पर केना विवाह में नचे, विवाह हाँ। में महिला बियाह में केना गीत गाइयो। बियाह में कूदे के आओ, बियाह बियाह में में केना कूदे के डांस आओ। करी। विवाह में महिला सब बियाह में केना कूदे देखो है? केना कूदत महिला। हाँ, हाँ। देखियो केना कूदत। हाँ, आओ तऽ। देखियो। पहिले गोड़ा रहे में रहे, गोड़ा में रहे। हाँ, हम्म। गर्दनो तोड़ि देलकै, सब गर्दन तोड़ लेता यौ सरकार। हिनकर हिनकर सबके नाच देख हमरा बुझल कि सबके भूत चढ़ि गेलै हन। केना नचै छलै, गर्दनो हाथ तोड़ि लेतै यौ। नहीं, शादी शादी ब्याह में ब्याह डीजे में पर जे एहने है। नाचे है। महिला सही सब कहलियै। अक्सर एनाहिते डांस करे एहने है नाचत। गाना चल तक तक आ कतऽ सासुर है, कतऽ भैंसुर है, से नहि देखत। बाप रे बाप। जेना बुझा परवा उड़ा रहल है। कहीं नहि देखत कि कतऽ सासुर है, कतऽ भैंसुर है। क्या गो के बस तऽ कूदऽ लागत। क्या गो के पैर में घाव रहे छै, थकछा के पीज बहि जाइ छै। क्या गो के घाव के पीज बहि जाइत हेतै ओहिमे। सही कहलकै, एनाहिते जेना भूत नहि चढ़ै छै माथा पर, तेनाहिते सब नचैत रहै छै। ताहि दुआरे सब जतेक नटुआ सब छलै सब बाहर चलि गेलै। आब लोक सब अपने नटुआ भऽ गेलै। कि सबसँ नीक हमरा लागल हिनकर नाच। केना कहलियै? एक बेर आओर कनि नहि दियौ। सही में कहै छी बियाह में तऽ। केना नचै छलै? कतऽ सासुर सब रहै, आदमी कनि कतऽ साइड भैंसुर रहै, से साइड नहि देखब। कनि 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 हँ, हट जाउ यौ, हट जाउ। आ सबके पकड़तै, हम अकेला नहि कुदबो, सबके पकड़तै। अरे बाप। छोड़ू ना, हट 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 हट। अच्छा ई कहू, हमरा लाज लगैया, हमरा लाज लगैया। आ नहि लाज लगबो कर। आब ई कहू जे ई जे नाच नचलकै हन, एहिमे तऽ 4-5 दिन तक जे छै रेस्ट करतै तबे शरीर अंग ले। आइयो पूरा देह हाथ तोड़ि के ई नाच केनाइ भेलै। आ सेहो ने की कहत, तुकसिया के हमरो घिचना, हमरो घिचना, हमरो घिचना, हमरो। सही बात, सही बात। कहैत रहे। तो देख लेलियै दर्शक बंधु, बस अखन हमसब शूटिंग कऽ रहल छलहुँ और मस्ती चललै और छोटा सा ब्लॉगिंग वीडियो कहलहुँ अपने सबके बीच में दै छी। लेकिन अपने सब जरूर बतायब कि अहाँ सबके केहन लागल ई ब्लॉगिंग वीडियो। दर्शक बंधु, एहिना छोट छोट वीडियो बना कऽ अपने सबके बीच में पेश करब। और जे वीडियो के कहानी हमसब बतेलहुँ हन, जेकर गाना कंपोज करै छलहुँ हन, ओ वीडियो देखऽ के लेल चुनालाल ब्लॉग चैनल के सब्सक्राइब कऽ लिअ। इएह चैनल पर में वीडियो अपलोड करब और इएह के साथ नया वीडियो लऽ कऽ फेर मिलब। जय मिथिला, जय मैथिली।